3000 में तऽ खाद हेत। कते खाद लेबै जे 3000 लागि जेतै खाद में? मैं 10 कट्ठा घर में रोपने छी तऽ उनका खाद दिए पड़ते नहीं है। तऽ 3000 लागि जेतै? तऽ 3000 नहि लगतै? यूरिया खाद लेबै, ओहिमे जे छै से अहाँके ओ ललका ललका जे कथी पोटाश। पोटाश। पोटाश लेबै तब ने जड़ि मजबूत हेतै। हँ, पोटाश खाद महग है। जाउ ने तऽ लाबहो ने, कथी कहै छै, गहूँम मिल पर देने छी सोना नहि आब। सब काम हमरे भरोसा। इतनी दूरा मिल पर से गहूँम नहि छौ आनल? आ जेबै ओनी आ लऽ लेबै तऽ की हेतै? ने नहि आब ने ओनी से, जाउ ने ओनी से गहूँम ने नहि आब। काम करैत करैत मन बेकार भए जाइ छै। रोटी नहि खेने छी कते दिन से, से नहि नीक लगै छै एकदम से। भात खाइत खाइत सब दिन माथा दुखाइए। पापा हौ, हमरा चप्पलो नेने आबियौ। तोरा तऽ और सब दिना सब चीज टूटले रहै छौ। तऽ चप्पल टूटि गेल से तऽ आनि देबै तऽ की हेतै? चप्पल की केली? हरा देली? टूटि गेलै। एकटा फीता टूटि गेल है चप्पल के। आ गमछी कहाँ छै हमर बुआ रे? हाँ। कोइ ने दूरे मे। दूरेमे हेतै। ले, हमे जाइ छी तऽ बकरी छकरी के देखबे के रहती। हेतै। गाय के पानि दए देबै। हेतै, दऽ देबै, जाउ अहाँ। हेतै, लिअ। आ सुनू ने, नहि। कथी भाय? ओतना राम प्रकाश एहिठिना से जे पैसा देने छै, ओकरा 100 टका छै, ओकरा लेने जायब तऽ। अहीं अपने मांगि कऽ आनब, अहाँ देने छी तऽ हम नहि जायब। ए, जायब ने, एक बेर कहबै ने। नहि जायब हमरा। पटरू कनिए कनिए बच्चा है, देखै छियै, भागि जायब कुत्ता। अच्छा लिअ, हम ओना से मांगने जाइ छी जेबै। हम बकरी देखै लए, जाउ। चल तऽ बुआ रहो, देखनी देखिए दूरामे बकरी छौ कि नहि छौ। बच्चा छलै कनिए कनिए। चलू तऽ देखब अपना आरके। पप्पा तऽ चलि गेल गहूँम आनै। बुआ रहो, एकेटा बकरी बच्चा हो रहो? एगो। जाय देखियो, कतऽ दूरा पर चलि गेल छौ डगरमे। कथी खा लेतौ बकरी? पटरुओ गाय खा लेतै बच्चाके। कतऽ गेलै आ नहि गेलै? देखी पहिने, घरमे रहि गेलियै। आजकल बच्चे नहीं घूमे लगते ना। हाँ, ये नहीं, ये वो केकर बच्चा है? ये ने बकरिये लग घूमै छै। जीरो बनै छै घरे घरे, बकरी सन खाइ छै, बकरी सन सुतै छै, बकरी सन हागे मुतै छै। तोर बाप के बकरी जो से हम अपन बकरी के कोरा नहीं लवाए। देखबी। ना डर के बच्चा कते जबान लगा के बजी है। संस्कार नहीं हो बाप की? के नाम के चीज नहीं है तो एक बेटा के छै ने, बाप के नाम के छै। चुप चुप। मम्मी के संगे। कथी भेलो बुआ रौ? कोन कुतिया मारलक छुतहर भी हमर बेटा? ए छुथर बिया कुतिया के का छै? केना मारतै हमर बेटा के गे? एकरा ने मारतै तो बेटा मुला के बज बाबा के नाम लगे। चुपचाप जा ओतऽ से। कथी बेटा के मारली? कते गोरा मिल के हमर बेटा के मारली? बेटा कुटी कुटी के बज छै। संस्कारिया कर दे बच्चा ये का। कथी के बेटा था? बाप के कथी नाम कहलक हमर बेटा? वो संस्कार छै, वो संस्कार। छाड़ी सुन के संस्कार छै ने, नंगा नंगा चलै छै धिया पुता। तू बाप के नाम चलै छै। केला मारली हमर बच्चा के? हां? गाली पकड़ो, गाली दूसरा गाली। तू बेसी बुझ रहा। गाय जो ने। ए। की और लाठी की छी? बेसी बुझ बड़ होशियार छै। भागो तो है, भागो छै करा लड़ा के हिम्मत नहीं भगले करा गई, भगले करा मोट की नहीं था मैं। ए, बेटा क्या संस्कार देने छियै? हैं? हमर बेटा कथी कैला अहाँ और के? अरे बाप के नाम बाप के नाम मारि देलकै। बाप के नाम के छोड़ ना, मर के मर चिलक चिचिया आय गुट पे के ना। मुंडा हमर घर में आबि के हमरे के मारै छी। आबऽ दियौ हमर घर वाला। ए तो घर कथि कहल तू से? कथि कहल तू? कथि प्रधान होते है? बेटा के संस्कार। मारि देलकै हमर बच्चा के गो। बाप रे बाप, पूरा जलको बेटा। हमर बेटा कुछो करै छलै तऽ कैला टोकली हमर ए बेटा के? कथी छै रे? कथी छै ना? पूछे कन्या से की बोलो से। कथी भेलै रे? ये अपन बुआ पशु लऽ के दूध डगर पर से चलि आबै छलै। ई सब के सब छी? केहन गेलै? आदमी सब छै, आदमी सब। ए, पता नहीं छै आदमी सब छी। आय तो बेटा के तोड़ ना बेटा। कथी हां। कहल सुन सुन पहिले रे। कथी कहलकै या? के तोर बाप के बकरी? हमरा दरवाजा बाप के लड़ाई करबी? मसोमात छै हमरे। कथी करता? ए बेटा, भाग ले, हां भाग ले बेटा, बेटा बेटा। मसोमात छै हम। मसोमात छै हम, मसोमात छै हम, मसोमात छै हम, मसोमात छै हम। या तऽ सब कने खा गेलियो। मसोमात छै। नहि कानू, चुप, नहि कानू। की भेलै बुआ रे? कथी खातिर मारलकै रे? हम बकरी ले गेलियै निकल गेल तो बकरी के हरदम तो बकने रहै छी, खाइ छी बकरी, इधर हगै छी बकरी, इधर सुतै छी। से कहै छलै ओ? हाँ। ई छोड़ा सा, ई छोड़ी सा। हाँ। कहली ने हमर बकरी छै तोरा बाप के बकरी छौ। हम वएह कहलहुँ। आ मुँह देखैत रहे तू मारैत रहे तऽ। हम नहि छलियै, हम अंगना मे छलियै, बकरी के पानि देने छलियै। ई गेल कहलियै जो बुआ रे पटुआ आन गऽ दूरा पर से। ई गेलै तऽ ओकरा मारै छलै, हल्ला सुनलियै तऽ हम दौड़ते गेलियै, हमरो मारऽ लगलै। चमड़ा ने छोड़ा लेलियै तऽ फेर कथी लए कहने रहियौ? सर मुद्दा लड़का बर्बाद ने कए देलियै तऽ फेर कथी लए कहने रहियौ? हमर बेटा के मारि के करिया बना देलक। मसोमात बुझै छी सब लफुआ धिया पुता से छलैया। तों कुछो कहली? इहो छै बबजेट, इहो किछो कहने हेतै। इहो नहि नीक है, इहो बजऽ लगे मुँहे मुँहे। कुछो जरूर कहने हेतै तब ने ओकरो उठि कऽ झगड़ा करै लए। कथी कहली? किछो कहली या? अखनी मारि देतै ओकरो के। क्या गोरा छलै? अखन हम रहतियै दूरामे तऽ केना हेतै? चाम खींच लेतियै, मारि लेतियै। चल अंगना चल। चलू। मुसलमान जे मारि देतै धिया पुता के, धिया पुता जाहिमे जे लोग गेल। नहि कानू, चलू। बाबू के बियाह सबके देखा